गाम गेनाइ किया जरूरी छै? ये जरूरी छै। एखन पटीदार सब नीक मोनमे छै, सब तैयार छै। फेर आगू ककर केहन मोन हेतै, ई सब काज तऽ सहमत रहै छै तखने ने होइ छै। पहिले ई निपटा ली, तकरा बाद ओतऽसँ फेर दुनू व्यक्ति मुम्बई, आ फेर मुम्बईसँ चेन्नई। पहिले बेटी जमाय, फेर बेटा पुतोह। आब अपना सबके काजे की रहि गेलै? से तऽ छै, मुदा होइए कि जे गौरीके मोनमे दोसर रंग बात नहि होइ जे बेर बेर कहै छियनि अबै लए आ ई सब टारैत रहै छथि। से तऽ बुझा दियौ, ओकरा कहि दियौ जे बौआके कोनो आवश्यक काज अपन संतान छियै एतबो नहि बुझत? कहि दै छियै, बुझा देबै। चलू, आ उम्हरेसँ लगमे छै गोवा, अंडमान, घुमैयो लए चलि जाय। एकसँ एक मनोरम दृश्य सब छै, सबठाम घुमा देब। एही मोने जे रामेश्वरम कि द्वारिका कि सोमनाथक दर्शन करैके नाम लितहुँ, से नहि, छौड़ा छौड़ी जकाँ गोवामे नङ्गटे भऽ कऽ समुद्रमे तैरब, हँ, ताहि लए मोन डोलैए जे नवारी नहि कयल से बुढ़ारीमे। आइयो केहन छी अहाँ? लाजो नहि होइए? बेटा पुतोहुवला भेलहुँ, आबो तऽ सुधरि जाउ। हे, की भऽ गेलै? कहै छै साठा तो पाठा। आइ बियाहक दिन अछि, एखन तक केशो नहि रंगलहुँ हँ। जल्दीसँ केश रंगि लिअ। हे, अहाँ जब केश रंगि लै छियै तऽ एखनो 20 बरखक छौड़ी जकाँ लगै छियै। आ फेरसँ बियाहो कऽ लिअ। ए, सेहो सभ्यताके चलन सैरता भइए गेलैए। साले साले तऽ लोक बियाहक दिन मनैबते छै। चलू ने, एखन अपने सब पहिले कालकाजी मन्दिर चलब, ओतऽ जाकऽ पूजा अर्चना करब आ फेर ओतऽसँ कतहु पेट पूजा अहाँके एकटा नीक होटलमे लऽ जाकऽ अहाँके मनपसन्द दाल मखनी आ ओ कढ़ाही पनीर आ ताहिपरसँ मक्खन लागल तन्दूरी रोटी करकरा कऽ दुनू व्यक्ति भोजन देबै आ तकर बाद उम्हरेसँ अक्षरधाम आ फेर साँझमे। हमरा होटलोके खेनाइ जरूरी नहि अइ। हमरा तऽ कतहु ढाबोवलामे जे खुआ देब तऽ ओहो हमरा नीके लगैए, किया तऽ घरमे बनबऽ नहि ने पड़ैए। आ तखन जहन साँझमे घर एबै तहन? तखन की? तहन नहि बुझलियै? तखन तऽ एते घुमि घामि कऽ जे एबै तऽ ततेक थाकि जेबै ने, अबैत देरी सुति रहब। हे महादेव, आइ भरि दिनक सबटा केलहा पानिमे। हँ, कहै छै सब दिन खैह आ पबनिए दिन लऽ लैह। हँ। जाउ, अहाँ कहियो नहि सुधरब।